नहि देखल आ नहि सुनल मे बड परिश्रम बड मेहनत करऽ पड़ै छै। बबेके तेहन छलै प्रकोप जे एते कते जिला टपलियै, 7 गो गाड़ी तऽ बदलि चुकल, 8म ये चौक पर ये जेना तेना ककरो सब और कते दूर छै, टांग दुखा गेलै। एके देब ने मेहनत करऽ पड़तै, काम भए जेतै। लोगो सबसँ पूछि लियौ ने कतऽ छै, आ के केहन छै आ नहि छै। अपना आरके बाहरके छियै, तैयो पूछि लियौ ने। गोर लगै छी अंकल यौ। नीके रहू, नीके रहू, नीके रहू। बाबा जनरेटर बाबा के से कुटिया कोने छै बाबा के? बाबा जनरेटर लगिचा गेल छै, लगिचा गेल छै। कनिये दूरा ये, कनिये दूरा, 2-4 मिनट जेबै तऽ चलि बड़ी जेबै। दूरा मोतिहारी। रिक्शा पकड़लियै ने, रिक्शा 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 जाइ छै? हँ, रिक्शा जाइ छै। डायरेक्टे चलि जेतै कहबै हँ तऽ? डायरेक्ट एकदम चलि बड़ी जेबै। दूर चलते हमरा आरके मोतिहारी से। नहि तऽ तुरते चलि जेबै, जाउ ने, 5 या, मिनट या। लागत। जाउ जाउ जाउ। दुखे बौआइ छौ रोड मे। हँ, जाउ जाउ। हैया ओतऽ रिक्शा वाला छै, चलू चढ़ि कऽ चलि जेबै। या या, हे रिक्शा वाला हो, हे रुका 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 रुका। आब कते दूरा जेबै? भूख पियास से तऽ तोर मे तोर कटै छलै। हेरो बौआ, हेरो। हाँ। कनिया बा। कथी भेलो? कोन गाम घर छौ तोर बौआ? कोन गाम घर छै? हँ। ओतऽ रहै छै हम। एहिठिना रहै छै? हेरो बौआ, जनरेटर बाबा के घर हाँ। कोइ कता छै? जनरेटर बाग तऽ चला हमही छियौ। चला छी? हाँ। या छै, ये भेट गेलियै। हँ, तऽ भेट गेलै। भेट गेलियै। कथी कहै छौ? हेरो बौआ, हेरो, हमरा नाम चलै दे बौआ, जगह पर छौ। हँ, जगह छै। चल बौआ, हेरो, बड़ी दूर से आयल छी, चल आगू। कतऽ कतऽ से एलियै? कतऽ? मोतिहारी जिला से आयल छियै रे। मोतिहारी जिला। चल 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 चल। बड़ दुख छै। ए, बाद में पीबिया फ्रूटी, राख ना कनी। ओते दूर से चलि एलियै? हमर जनरेटर सात एकटा बस ट्रक बदललियै, एकटा बस बदललियै, एकटा मोटरसाइकिल बदललियै, एकटा सिटी बदललियै। पुछलियै ने ककरो सँ जनरेटर बाग घर कोन छै? लग से आबै छी आ ट्रैक्टर छोड़िए देली, ट्रैक्टरो बदललियै, चल। ले चल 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 चल। ठेला ओकर वाला न न एलै। ओकर टाइम भए गेल छै, ओ निकलियो जा सकै छै। ए चल न, झाप छी ना, ए झाप छी ना। चल बुआ, अरे चल चल, कोना छै? हमर जनरेटर बाग नाम छै ने, विश्व में जानै छै। कथी कर एक बार टीवी में प्रचार में देखलियै, यूट्यूब में, चल ने कहै छियै ओते। कोना बचत भेल छै? कुछो भेल यऽ? हँ रे, सब बात कहबै, चल तू जगह पर लए ने चल। भैया हाथ हमर बाबा। बाबा। इएह छियै? बाबा। ए रह ना, रह ना, ओना नहि ने कर, ओना नहि ने कर। गोर लागै छी। पूछो ने दे पहिले, दोसरे बाबा हेतै तऽ ओकरे गोड़ लगऽ लगै। नहीं, यहाँ छै हमर जनरेटर बाबा। सेला कंप्यूटर। हाँ। की बात? गोर लागै छी, गोर लागै छी। ये छै यहाँ से हम देखल। शांति बच्चा, शांति शांति। तोरे नाम छौ जनरेटर बाबा गो? हाँ बच्चा। एगो कतऽ कतऽ ने नाम तोर? कतऽ कतऽ ने स्वर छै। दुनिया विश्व में नाम चले छै चला हमर। टीवी में देखलियो, यूट्यूब में देखलियो, एफएम में सुनलियो, समाचार में, पत्र पत्रिका में सब पढ़ै। ठे नाम छै हमर जनरेटर बाबा कहू। ए दरवाजा पे आला कोई खाली हाथ नहीं जाइ छै बच्चा। गो बाबा, बाबू गो, ओहि खातिर तोहर एलियै बाबा। प्रकोपे एते छौ ने, ओहि तोहर खातिर एलियै। प्रकोप देख कऽ बाप रे, भीतरी में आशा रहे जे बाबा लग जेबै तऽ हमर काम भए जेतै। गो बाबा, 7 गो गाड़ी बदललियो, 8म में अथी रिक्शा नहि होइ छौ तै पर, ठेला नवम वाला में ठेला वाला नेने एलौ एक चौक पर। ठीक छै चला, तोरा कसक चिंता मत कर। एगो ए दरवाजा पर चलेली, अवश्य फल मिल के जेतै। एगो ताना आब मारै छौ ने दर्द याद से, लगै छै हमर कनिया के कते दुबरायल छै, एगो देह नहि सम्हरैत रहै, एना के नहि पकड़ल होइ। बच्ची चिंता नहीं ले आब। हमहूँ ए बहुत दरवाजा दुबरा पे एली सब काल कांस्ट मुख भए जेतौ। बहुत दुबरा गेल। ले ओते नहि कानू बाबा, अपन अथी गठन। सेला कंप्यूटर। हाँ। बाबा, एगो बड़ी ए विपद सबके पूछ। बस बाबा से भए गेलै। बड़ी विपद भइल छै बाबा। सुन। नहि कानू, नहि। कंप्यूटर चला। हाँ। बाबा। जरी लागे पहिले। जड़ी। बाबा। गो कहै छै कि से कहाँ कर बात की किछु से हमरा पहिले सुना। तऽ अंतर्यामी जी आधा बात बुझि गेल। सब बात बुझ गेल छी हम। बाबा। एगो धन संपत्ति के कमी नहि छौ बाबा। 12 बीघा जमीन। बाप के एकेटा बेटा हम छियै एगो। एकर लक्ष्य बता रहल छौ कंप्यूटर बा। हमरा बाल गोपाल धिया पुता नहि छौ बाबा। एकर लक्ष्य बता बता रहल छौ। गो हमर कनिया के कंप्यूटर चला, रुक, एकर लक्ष्य बता रहल छौ। बझनिया बझनिया कहि के सौंसे टोल लावा उड़ै छै। 10 बरस निपुत्री भए बझनिया। हाँ बच्चा, एकर लक्ष्य बता रहल छौ बाबा गो जे बाल बच्चा नहीं छौ। बाबा गो, ए एगो बात सुनै किछु नहि देख कर बात नहि खायल जाइ छौ। बच्ची चिंता अब नहीं ले। एगो बजिनी बात कहै छै जेना तहिना बाबू। कहै छै बच्चा चिंता नहीं ले बच्चा, दरवाजा पुग गेली तू, दरवाजा पर तो कोई खाली हाथ नहीं जाइ छै। एगो माइयो बाप आब कहै छौ की ने की कहै छै, छोड़ि दे एकरा मे नहि हेतौ धिया पुता दोसर के। बच्चा विश्व में जनरेटर के नाम जानै छै जे बाबा एहन छै। दुनू गोरा एक दोसर से अलग ओते नहि कानू। बच्चा ओते नहि कानू। सुन, काने खोजे वाला बात नहीं कर, दरवाजा पुग गेली। एगो यहाँ के लोर तऽ यहाँ के हम सुखि गेलौ बाबू। अच्छा तोर जे छै मन के मनसा पूरा भए जेतै, चिंता नहीं कर, भए जेतै तोर सबके मनसा पूरा। सास कानू जनरेटर बा बात है रे। नहि खा दै छौ। सुन, आब एकटा काम करे पड़तै। बाबा कह बाबा। बाबा चला जनरेटर कंप्यूटर। हाँ सबसे पहले बास्की लगा, नहीं आसन लगा। बाबा का गोतनी जियानी साहब का जो घर में, कुटिया में। हाँ कुटिया में आसन लगा, तब बाद में तू चुप, बच्ची चुप, बच्चा चुप, सब चीज दूर हर भाई देखनी, चिंता नहीं ले। बाबू बाबू कहैत रहै छै रो। जनरेटर बाबा तू गेली, कोई खाली हाथ नहीं गेले, तू चिंता नहीं ले। कोई अपना धिया पुता का करो न लिया दै छै। एकदम चिंता नहीं ले बच्ची, तो जे मन के मनसा छो हाँ पूरा कर देबो। घर में बाबू आर के कहैत रहै छै दोसर कए देबो, हम कहै छै नहि करबै, हम जीबै मरबै एकरे संग मे नहि हेतै। अगर एक दोसर से अलग नहि रह सकबै को बाबा। चला हाँ चिंता नहीं ले बच्चा, बच्ची चिंता नहीं ले, चला हाँ कुटिया में जाके आसन कर कन झप सिना देख बच्चा, एकरा ऊपर भूत के सवार छो। भूत एगो एगो बाप सब खून खाइत रहै। ए दरवाजा पर आबिते आबिते दरवाजा पर पूछ जाइ छियै हम कोन चीज ककरा की छै लगल से। भूत के सवार छो। भूत के साया छै एकरा पर गो। एगो बाबा छोड़ा दे एगो जे छै। एकदम चिंता नहीं ले, दरवाजा पर पुगली तोरो के सब चीज हर भए जेतै, हर एक चीज जे मन के मनसा से पूरा भए जेतै। तब कखनो कखनो झखाइत रहै छै। हाँ तू एकदम जिन चिंता एको दिन ले, असगरे में बैठल रहतो गुनगुनाइत ए दरवाजा रहतौ, पर से कानैत खाली हाथ नहीं जाइ छै। जनरेटर नाम छै विश्व में खलाल छै, एको करोड़ो एठिन से गेलै एलै, एकोटा खाली हाथ नहीं गेलै। असगरे में बैठल रहै छै। आ बच्चा चिंता नहीं जनरेटर कर। बा हाँ विशाल में भाग ले। चला हाँ सबसे पहले कर देबान। गो गो बाबा तुमरे आसी हमर देह ने मान। चला अतः बैठा अतः अतः चला भूत के सवार छै, चला एठने भौयल छै। ओकरा देह बान्हबी तऽ हम ओकरो नहि बान्ही रह, हमरो के बन्हा बन्ही नहि कर। बच्चा जब तक रहते सो उ काल नहीं भागतो तब तक ही, तब तक अगर ठीक है तो हमरा आरके नहि बान्ह, बड़ी कमजोर छै, थाकि गेल छै लड़ैत लड़ैत। बच्चा सवार भए गेल छै हमरा, एकरा भूत सवार छौ, जब तक भूत नहीं भागतो तब तक तो बाबा गो बच्चा हमरो आरके नहि बान्ह गो, बड़ी दुख है। नहि बानी बाबा गो। बच्चा रस्सा जोड़ी से नहीं बान्हबो तोरा, हम कथी से बान्हबी गो? मंत्र से तोरा हम बान्हि दै छियौ, तू ओहिठनी रह, तोरा हम कोनो चीज दै छियौ, ओहि चीज के तू अपन देखते कर, हम एकरा लए जाइ छियै अंदर, झाड़ फूक करबै, एकरा जाबत शरीर से काल नहि हटतै ताबत तक तू ओहिठी से उठबी नहि, बैठल रहबी। अरे मगर मंत्र से बान्हबी गो। मंत्र छै हमरा पास, हम एकर सब काल नष्ट हटा देबो, तोर जे मन के मनसा छौ सब पूरा मन के मनसा पूरा करबो बच्चा, तू चिंता नहि ले। ले बाबा ले बाबा जे करबी। जनरेटर बाबा ले एलियै, तू खाली हाथ नहि जेबी, चला जा जेतै ना एकदम तोर मन का मनसा पूरा दुनू प्राणी भए एकोटा तू, भए जेतै ना एकदम। एकोटा तऽ भए जेतै। चिंता नहीं ले बच्ची, एकदम पूरा भए जेतै। जनरेटर लऽ पुगल छी, ले चला कंप्यूटर, तू अपन देखभाल कर, हम जाइ छियै। ले एकरा छै ने जते नाम से काटबो ओते के देह में प्रेत भागतै। चल बच्ची। बुझल? एकरा जते कटिंग करबै तते ओने मंत्र चलतै आ ओते छाया ओकर भागतै। हाँ जय गो बाबा। आ बच्ची आ बच्ची। बाबा आओ बाबा एने झाड़बो। बच्ची चिंता नहीं ले तोरा सब चीज दुख दूर हेते से जतेक छै तोर सबके मनसा भए दे पहिले ई हटा आओ बाबा उ साड़ी कथी लए हटेबा बच्ची तोर काल जते छै सब हटबऽ पड़ते साड़ी हटा साड़ी देह पर से उतारऽ पड़ते बच्ची साड़ी हटा चिंता नहीं ले बच्ची एकदम तू चिंता नहीं ले आय भूत भगावे के न छै बच्ची तोरा भूत भगा रहल छौ तू एकदम चिंता नहीं ले बच्ची हम छियै जनरेटर भूत आय हाँ बच्ची कथी लए सुतबै? भगावे के छै भूत भगावे के छै तोरा शरीर से भूत हटावे के छै तू सुत सुत बच्ची सुत बच्ची चिंता नहीं ले तू यौ एकटा गप बुझलियै हमर छै ने जगनेटर बाबा ई जते चिलबै छै ने ओते काल कंड भूत प्रेत जते देम रहै छै सब भागै छै ओ कतबो चिल्लाते फिलाते ओकर गप पर भरना अहाँ नहि देबै बुझलियै जते नामसँ पियोज काटबै ने ओते ओकर अथी भागतै ए गुण ये पियोजमे छै ये अच्छा ठीके छै कोनो भाजे भए जेतै ने काम भए जेतै ने भए तऽ पूरे काम भए हमर जगनेटर बाबा लग कोइ घुरि कऽ गेल छलखिन तऽ जय भगवान हे भगवान हे धरती धर्मराज बाबा हे डिबार बाबा हे महाराज ससिया दादा हे प्रभु हे दुखहर्ता चिंता नहीं ले बच्ची चिंता नहीं ले बच्ची पियोज काट पियोज एकदम काट चिंता नहि ले ओते ओकर अथी भागै छै अखन भागि रहल छै काल कोन ओ बाप कोनो भाजा भए जेतै ने जय भगवान कोनो भाजा भए चिंता नहीं कर बच्ची चिंता नहीं कर चिंता तो नहि कर चिंता नहीं कर अखन छै ने ओकर काल कंड भागि रहल छै तू चुप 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 जल्दी चिंता नहीं कर तू नहि कानऽ नहि कानऽ नहि कानऽ जते काटबौ ओते अखन भागि रहल छै ओकर काल कंड काल भागै छै चिंता नहीं कर एकदम चिंता तू नहीं कर ओ सब काल कांच भागि जेतै देश ओ सब काल कांच भागि जेतै उठा उठा पट गई छै ओकर अखन सब अखन पर्यंत भागि रहल छै ओकरा देह सँ भागि रहल चिंता नहीं पूरे नाम से काटब पूरे नाम से तेरे ना जाइ छियै चिंता नहीं ले तू एक कोटी सब तोर काल कांच भागि जेतै बाबा जी ने तू चला तोरा पुलिस थाना में ढुकबो या कर छी या कर छी या कर छी तू बाबा छी ढोंगी बाबा छी ए बाबा छी तू की भेल बच्ची गो बाबा छी तू ए या या दौड़ू या दौड़ू या देखियो या तो या ए या ये ए चल उठ उठ कतऽ लए के लिए ना देखी बाबाजी छियो ई। जनरेटर ई बाबा। बाबाजी छियो या हमर काम भेलै गो। चला या कर लगी ई ई चला चिंता नहीं ले चला दुनू ताकत जे ए सुन खाना सुन ना मुना सुन ना ए कथी ले बाबा के धना छी छोड़ ना ए देखा ना छी नकली लगाना था छड़ी मांगे सबके महीना ले जाय छै ई ढोंगी बाबा जनरेटर छियै। बाबा। से दिमाग काम नहि भेलो छै गो। कंप्यूटर कंप्यूटर चला बाबा गो भए गेल भए जेतै ने गो हर काम भए गेल नहीं राजा तऽ भए जेतै दुनू टा सब भए गेलै। ढोंगी सब छियै नहि देखै छी जनरेटर बा कथी ले ओकरा पकड़ाना छी कते लोग से समझाइयो समझाइयो देखी आ बाबा के दया धर्म से भए जेतौ एकटा दिया पुता सब चीज पूरा भेल हम सब चीज कर देलू दिमाग नहि छौ अक्कल नहि छौ कोनो अथिया हम पूरा चीज कर देलू देखा फिटिंग अथिया छौ दिमाग देखै नहि छी नकली छै ई एकरा कर कुछो छै तऽ गुण छै ना हाँ हम सब मंत्र से पास कर देलू एक अति एक अति फिर नहीं लिया अहाँके अहाँ जे के मनसा पूरा छलै रह पूरा भए जेतै पैसा ठकै छौ ई सब पैसा ठकै छौ कंप्यूटर चला काम बनि गेलै काम बनि गेलो ना काम भए गेलै हमर मन चला पुलिस थाना पर ए उठ न, उठ न, पुलिस थाना लए जेबै देखी